ग्रामीण अर्थव्यवस्था के मजबूत करबाक लेल बिहार सरकार एकटा बड़का डेग उठौलक अछि, जाहि अनुसारे मिथिलाक दूटा जिला सहित बिहारक कुल 5टा जिला में सरकार डेयरी प्लांट खोलबाक नियार केलक अछि। यह मंगल दिन मुख्यमंत्री नीतीश कुमारक अध्यक्षता में भेल कैबिनेटक बैसार में पशु एवं मत्स्य संसाधन विभाग द्वारा देल गेल डेयरी प्लांट खोलबाक प्रस्ताव के स्वीकृति दऽ देल गेल। एकरा एना सेहो कहल जा सकैए जे कैबिनेटक बैसार में दूध उत्पादन आ एकर बिक्री के बढ़ावा देबाक लेल राज्य भरि में 5टा नव डेयरी प्लांट स्थापित करबाक महत्वपूर्ण फैसला लेल गेल अछि। से एकर जानकारी मंत्रिमंडल सचिवालय विभागक अपर मुख्य सचिव एस सिद्धार्थ सूचना भवन में आयोजित प्रेस कॉन्फ्रेंस में देलनि। ओ कहलनि जे सबटा डेयरी संयंत्र सिडबी क्लस्टर विकास निधि अर्थात SCDF के अंतर्गत स्थापित कयल जायत। एकरा जँ कनिक और व्याख्या कऽ कही तऽ ई कहल जा सकैए जे एहि प्लांट सभक निर्माण में करीब 317 करोड़ टका खर्च हैत, जाहिमे सँ 236 करोड़ टकाक लोन सिडबी क्लस्टर विकास निधि देत तऽ शेष राशि दूध उत्पादक संघ आ कॉम्फेड देत। जनतब दी जे ई प्लांट सब दरभंगा, गयाक वजीरगंज, गोपालगंज, डेहरी ऑन सोन अर्थात रोहतास आ सीतामढ़ी जिला में लगाओल जायत। पशु एवं मत्स्य संसाधन विभाग के द्वारा विभिन्न डेयरी से संबंधित परियोजना की स्वीकृति प्राप्त की गई है। इसके अंतर्गत राज्य योजना के अंतर्गत सिडबी क्लस्टर विकास निधि के अंतर्गत दरभंगा में 2 लाख क्लस्टर का प्रति लीटर का 2 लाख लीटर प्रति दिन क्षमता के डेयरी संयंत्र की स्थापना का निर्णय लिया गया। इसके अंतर्गत 71 करोड़ 32 लाख रुपए व्यय होंगे। पशु एवं मत्स्य संसाधन विभाग के अंतर्गत राज्य योजना के तहत यह भी सिडबी का था, डेयरी ऑन सोन रोहतास में 30 मीट्रिक टन प्रतिदिन क्षमता का दुग्ध चूर्ण मिल्क पाउडर निर्माण का निर्णय लिया गया। इसमें 69 करोड़ 66 लाख रुपए व्यय होंगे। राज्य योजना के अंतर्गत सिडबी के अंतर्गत ही वजीरगंज गया में 2 लाख लीटर प्रतिदिन क्षमता का डेयरी संयंत्र स्थापना का निर्णय लिया गया। इसके अंतर्गत 50 करोड़ 27 लाख रुपए व्यय होंगे। राज्य योजना के अंतर्गत ही सिडबी क्लस्टर विकास निधि के अंतर्गत सीतामढ़ी में 30 मैट्रिक टन प्रतिदिन क्षमता का दुग्ध चूर्ण संयंत्र मिल्क पाउडर निर्माण का निर्णय लिया गया। इसके अंतर्गत 70 करोड़ 33 लाख रुपए व्यय होंगे। और पशु एवं मत्स्य संसाधन विभाग का ही प्रस्ताव था, जिसके अंतर्गत सिडबी क्लस्टर के अंतर्गत गोपालगंज में 1 लाख लीटर प्रतिदिन क्षमता का डेयरी संयंत्र लगाया जाएगा। इसमें 54 करोड़ 73 लाख रुपए व्यय होंगे। तो ये सभी विभिन्न जिलों में डेयरी का स्थापना और मिल्क पाउडर निर्माण का स्थापना का निर्णय लिया गया। एहि पांचों डेयरी प्लांट सँ 5 लाख लीटर दूध आ 60 मीट्रिक टन पाउडरक उत्पादन हैत। से जँ एहि प्लांट सभक उत्पादन क्षमता आ एकर स्थापना में होबयवला खर्च पर नजरि दी तऽ स्पष्ट होइत अछि जे दरभंगा में प्रतिदिन 2 लाख लीटर क्षमताक मिल्क प्रोसेसिंग प्लांट 71.32 करोड़ टकाक खर्च पर लगाओल जायत। तो ओतहि गोपालगंज में 1 लाख लीटर क्षमताक मिल्क प्रोसेसिंग प्लांट लगाओल जायत, जकर स्थापना में 54.73 करोड़ टका खर्च होबाक अनुमान छै। तहिना गया जिलाक वजीरगंज में 2 लाख लीटर प्रतिदिन उत्पादन क्षमताक मिल्क प्रोसेसिंग प्लांट 50.27 करोड़ टका खर्च सँ लगाओल जायत। तो ओतहि रोहतास आ सीतामढ़ी में मिल्क पाउडर निर्माण करबाक प्लांट लगाओल जायत। से जँ सीतामढ़ी में लागयवला प्लांटक बात करी तऽ एकर उत्पादन क्षमता प्रतिदिन 30 मीट्रिक टन मिल्क पाउडर उत्पादनक हैत आ एकरा स्थापित करऽ में 70.33 करोड़ टका खर्च हेतै। तऽ रोहतास में लागयवला प्लांट सँ सेहो 30 मीट्रिक टन मिल्क पाउडर उत्पादित हैत, मुदा एहि संयंत्र के स्थापित करऽ में 69.66 करोड़ टका खर्च होबाक अनुमान छै। से एहि डेयरी प्लांट सभक स्थापना सँ एक दिस जतऽ दूधक आपूर्ति में वृद्धि हैत तऽ ओतहि दोसर दिस रोजगारक अवसर सेहो बढ़त। एहि खबर के अहाँ कोना देखै छी से नीचा कमेंट बॉक्स में अवश्य कही। अहिना समदियाक संग पुरैत रही। जँ ई वीडियो फेसबुक पर देख रहल छी तऽ हमर सबक पेज के फॉलो करी आ जँ यूट्यूब पर देख रहल छी तऽ चैनल के सब्सक्राइब करैत जाई। वीडियो में अंत धरि बनल रहबाक लेल धन्यवाद। नमस्कार।